नमस्कार, अपन न्यूज में स्वागत है। शुरू करी हेडलाइन से। एमाले अध्यक्ष ओली आ माओवादी केंद्र के अध्यक्ष प्रचंड बीच पार्टी एकता में सहमति, बेराबेरी प्रधानमंत्री अध्यक्षता करबाक सहमति। राजधानी के मांग करैत आंदोलनरत वीरगंज के आंदोलनकारी के प्रदेश सरकार द्वारा वार्ता में आवा आह्वान। धनुषा में ट्रैक्टर दुर्घटना में चालक के मृत्यु, संखुआसभा में माइट खनन के क्रम में पिचा कर 2 गोटे के मृत्यु। राष्ट्रपति भंडारी से संघीय संसद अधिवेशन आह्वान, अधिवेशन फागुन 21 गते शुरू है। आ राष्ट्रीय प्रजातंत्र दिवस विभिन्न कार्यक्रम का मनाओल जा रहा। आप समाचार विस्तार से। नेकपा एमाले आ माओवादी केंद्र बीच पार्टी एकता के लेल सहमति जुटल अछि। नेता सभक अनुसार आइए सहमति पत्र में हस्ताक्षर होबाक संभावना अछि। प्रधानमंत्री एवं एमाले अध्यक्ष केपी शर्मा ओली आ माओवादी केंद्र के अध्यक्ष प्रचंड बीच भेल 1-to-1 वार्ता में पार्टी के एकता के लेल साँझ धरि सहमति जुटल अछि। स्रोतक अनुसार दूटा नेता बीच पार्टी के नाम, नेतृत्व आ वैचारिक राजनीतिक विषय में सहमति जुटाओल गेल अछि। पार्टी के नाम नेपाल कम्युनिस्ट पार्टी राखल जायत। ओली आ प्रचंड दुनू अध्यक्ष रहता। सह अध्यक्ष व द्वितीय अध्यक्ष की रहत से बात एकता संयोजन समिति निष्कर्ष लगाओत। दूटा नेता बीच बेराबेरी प्रधानमंत्री होबाक समेत सहमति जुटल अछि, मुदा समय नहि तोकल गेल अछि। जनता के बहुदलीय जनवाद, 21वीं शताब्दी के जनवाद, माओवाद लगायत के वैचारिक राजनीतिक विषय के बहस में ल जाय के लेल दुनू नेता सहमत भेल छथि। दुनू नेता बीच भेल सहमति के अंतिम रूप देवस सोमदिन 7 बजे पार्टी एकता संयोजन समिति के बैसार बजाओल गेल अछि। माओवादी के एकटा नेता कहलनि लगभग सब बात मिल गेल अछि, नीचा ऊपर नहि हैत त शनि दिन राति धरि में सहमति हैत आ हस्ताक्षर समेत हैत। एमाले उपाध्यक्ष वामदेव गौतम से समेत दूटा नेता बीच पार्टी एकताक सहमति जुटल पुष्टि कयलनि अछि। नेकपा एमाले के अध्यक्ष केपी शर्मा ओली आ माओवादी केंद्र के अध्यक्ष प्रचंड बीच 5 वर्ष बेराबेरी प्रधानमंत्री चलेबाक समेत भद्र सहमति भेल अछि, मुदा पार्टी एकता केला पर उ सहमति के डॉक्यूमेंटेशन नहि करत दुनू नेता राजी भेल छथि। प्रधानमंत्री बेराबेरी चलेबाक सार्वजनिक घोषणा केला पर सरकार कमजोर हैत आ सरकारी कर्मचारी सब समेत सरकार के नहि टेरत, ताहि हेतु सहमति के जेंटलमैन एग्रीमेंट के रूप में मात्र लेल जेबाक शीर्ष नेतृत्व में सहमति भेल स्रोत जनौलक अछि। प्रदेश नंबर 2 के सरकार वीरगंज के आंदोलनकारी सबके वार्ता में बजौलक अछि। मंगलदिन भोर में प्रदेश सरकार आ संघर्ष समिति बीच वार्ता हैत। प्रदेश के राजधानी के मांग करैत संघर्ष समिति बनाकर वीरगंज में लगातार आंदोलन भ रहल अछि। मुख्यमंत्री लालबाबू राउत वीरगंज के आंदोलनरत पक्ष संगे वार्ता करय के जिम्मा भौतिक पूर्वाधार विकास मंत्री जितेंद्र सोनल के देने छथि। मंत्री सोनल स्वयं सब समेत आंदोलने से एला से आंदोलनरत पक्ष संगे वार्ता करय पड़त कहि क वार्ता आह्वान केने धारणा रखलेने अछि। मंगलदिन भोर में 8 बजे प्रदेश सरकार आ संघर्ष समिति के पदाधिकारी बीच वार्ता हैत। सरकार प्रदेश के अस्थायी मुकाम जनकपुर के तोकने अछि। प्रदेश के थाई राजधानी प्रदेश सभा से 2/3 बहुमत के आधार में तोक के संवैधानिक व्यवस्था अछि। धनुषा जिला के जनकपुर धाम उप महानगरपालिका वार्ड नंबर 17 मनहरपुर सड़क खंड में भेल ट्रैक्टर दुर्घटना में पड़िकऽ ट्रैक्टर चालक के मृत्यु भेल अछि। मनहरपुर आ तेतरिया गांव के बीच में बाट के कात में रहल छोट पुल में ज 1 3446 नंबर के ट्रैक्टर अचानक ठोकरौला से ट्रैक्टर पलटि गेल आ ट्रैक्टर चालक रघुनाथपुर रहनिहार उमेश राउत के मृत्यु भेल बताओल गेल अछि। उमर संखुआ सभा के मादी नगरपालिका में माटि खनन के क्रम में पिचा क साउस आ पुतोहु के मृत्यु भेल अछि। सोमदिन भोर में माटि खनन के क्रम में 50 वर्षीय टीका देवी शंकर आ 20 वर्षीय मनीषा बिक के मृत्यु भेल बताओल गेल अछि। मृतक के शव चैनपुर स्थित प्राथमिक स्वास्थ्य केंद्र में राखल गेल अछि। तेना झापा के काली झोड़ा में बीतल राति बिजली के पोल में मोटरसाइकिल ठोकरला से मोटरसाइकिल चालक के मृत्यु भेल अछि। पुलिस के अनुसार बीतल राति मे 3 पर 8035 नंबर के मोटरसाइकिल अनियंत्रित भ बिजली के पोल में ठोकरला से अर्जुनधारा नगरपालिका 1 घर रहल चालक 27 वर्षीय प्रवेश चौधरी के मृत्यु भेल अछि। राष्ट्रपति विद्या भंडारी संघीय संसद अधिवेशन आह्वान के लिए आगामी फागुन 21 गते संघीय संसद अधिवेशन आह्वान कयल गेल अछि। प्रतिनिधि सभा निर्वाचन संपन्न भेल करीब 3 महीना के बाद राष्ट्रपति भंडारी संसद के पहिल अधिवेशन आह्वान केने अछि। सरकार के सिफारिश में अधिवेशन आह्वान के राष्ट्रपति कार्यालय सोमदिन विज्ञप्ति निकाल के जानकारी करौलक अछि। संसद बैसार फागुन 21 गते 4 बजे बैसत। नयाँ राष्ट्रपति चयन करक लेल फागुन 25 गते निर्वाचन कार्यतालिका तय कयल गेल अछि। ताहि हेतु ओ के 4 दिन आगुए संसद अधिवेशन आह्वान कयल गेल अछि। संघीय संसद के बैठक अंतर्राष्ट्रीय सम्मेलन केंद्र में बैसत। प्रतिनिधि सभा आ राष्ट्रीय सभा के संयुक्त रूप में संघीय संसद कहल जाइत अछि। सरकार के सिफारिश में राष्ट्रपति संसद अधिवेशन आह्वान करबाक संवैधानिक व्यवस्था अछि। 2007 साल फागुन 7 गते देश में प्रजातंत्र स्थापना भेल याद में देशभरि विभिन्न कार्यक्रम का 68वां प्रजातंत्र दिवस मनाओल गेल अछि। एहि अवसर में काठमांडू के टुरीखेल में राष्ट्रपति विद्या भंडारी के उपस्थिति में विशेष समारोह के आयोजन कयल गेल। कार्यक्रम के संबोधन करैत प्रधानमंत्री एवं प्रजातंत्र दिवस मूल समारोह समिति के अध्यक्ष केपी शर्मा ओली नेपाली जनता लंबा समय से अपेक्षा कर रहल राजनीतिक स्थिरता, विकास आ समृद्धि के सपना साकार करऽ के युग के प्रारंभ भेल धारणा रखने छलथि। ओ सब तह के संयुक्त प्रयास से न्यायपूर्ण सामाजिक व्यवस्था स्थापना करबाक, आर्थिक विकास से सुखी नेपाली समृद्ध नेपाल के लक्ष्य हासिल करऽ लायक प्रभाव प्रतिबद्धता व्यक्त केने छलथि। प्रधानमंत्री ओली जनता के इच्छा बमोजिम युग सापेक्ष विकास आ विकास सापेक्ष नीति एवं कार्यक्रम से नेपाल आ नेपाली के चेहरा में खुशियाली लेबाक महाअभियान शुरू करबाक उद्घोष केलनि अछि। लामो समयदेखि अपेक्षा गरिरहेको राजनीतिक स्थिरता, विकास र समृद्धिको सपना साकार पार्ने युगको प्रारम्भ भएको छ। दशकौंदेखिका राज्यका केन्द्रीकृत संरचनाहरूलाई सङ्घीयताको ढाँचामा 7 प्रदेश 753 स्थानीय तह सहितको शासकीय पद्धतिमा ढाल्ने कार्य अगाडि बढेको छ। तीनवटै तहका सरकारहरूले आफ्ना अधिकारका सीमा र सम्बन्धमा रही समन्वयात्मक तवरबाट शासन सञ्चालन गर्ने नयाँ अध्यायको सुरुवात भइसकेको छ। सबै तहको संयुक्त प्रयासबाट न्यायपूर्ण सामाजिक व्यवस्था स्थापना गर्ने र आर्थिक विकास मार्फत समृद्ध नेपाल, सुखी नेपालीको लक्ष्य हासिल गर्ने ऐतिहासिक अवसर प्रारम्भ भएको छ। जनतामा निहित सार्वभौम सत्ताको सम्मान। प्रधानमंत्री ओली जनता में निहित सार्वभौम सत्ता के सम्मान, राष्ट्रीय एकता एवं हित के रक्षा, कानूनी शासन के सुदृढ़ीकरण, सुशासन, स्थिरता, विकास, समृद्धि आब देश के कार्यदिशा होबाक समेत स्पष्ट कयलनि। ओ केंद्रीय प्रदेश आ स्थानीय सरकार अपन अपन अधिकार के सीमा आ संबंध में रहिक समन्वयात्मक तरीका से शासन संचालन करबाक नया अध्याय के शुरुआत भ चुकल समेत स्मरण करौने छलथि। प्रधानमंत्री ओली नेपाली जनता युगों से सोचने सपना के साकार कर समय में स्रोत आ साधन के परिचालन कर नेपाल आ नेपाली जनता के बेहतर हित आ समृद्धि के अभियान में जुट सबके के आह्वान केने छलथि। दिदी बहिनीहरूलाई म हार्दिक आह्वान गर्दछु। अब जनताको चाहना बमोजिम युग सापेक्ष विकास र विकास सापेक्ष नीति एवं कार्यक्रमबाट नेपाल र नेपालीको मुहारमा खुसियाली ल्याउने महाअभियान सुरु हुने उद्घोष पनि म यसै समारोहबाट गर्न चाहन्छु। प्रधानमंत्री ओली जनता अनुभूति कर जका काम करबाक प्रतिबद्धता व्यक्त केने छलथि। कार्यक्रम में नेपाली सेना अपन कला कौशल प्रस्तुत करके के साथ ही हेलीकॉप्टर से पुष्प वृष्टि कयल गेल छल। तहिना क काठमाडौँ महानगरपालिका, नेपाल स्काउट लगायत के संघ संस्था सब सांस्कृतिक झाँकी सहित के प्रदर्शन केने छल। एहि अवसर में सरकार सोमदिन सार्वजनिक छुट्टी समेत देने छल। एम्हर 68वां प्रजातंत्र दिवस तथा दोसर निर्वाचन दिवस सप्तरी में समेत विविध कार्यक्रम का मनाओल गेल अछि। दिवस के अवसर में प्रजातंत्र दिवस जिला मूल समारोह समिति आ जिला निर्वाचन कार्यालय सोमदिन संयुक्त रूप में प्रभात फेरी आंतरक्रिया कार्यक्रम केने छल। प्रभात फेरी आंतरक्रिया कार्यक्रम में सुरक्षाकर्मी कर्मचारी, राजनीतिक दलक नेता कार्यकर्ता स्थानीय सहभागी छलनि। तहिना सिरहा में समेत प्रजातंत्र दिवस मनाओल गेल अछि। मिर्चैया आ गोलबजार नगरपालिका सहित जिला के विभिन्न स्थान में विविध कार्यक्रम का सोमदिन प्रजातंत्र दिवस मनाओल गेल। 68वां प्रजातंत्र दिवस के अवसर में मिर्चिया नगरपालिका के आयोजना में नगर में सरसफाई कयल गेल। सरसफाई कार्यक्रम में मिर्चिया नगरपालिका के मेयर सरवन यादव, प्रत्येक वार्ड के अध्यक्ष, इलाका प्रहरी कार्यालय मिर्चिया के प्रहरी नायब उपरीक्षक गुज्जू सिद्धि बज्राचार्य, सशस्त्र प्रहरी बल बेस कैंप मिर्चिया के प्रहरी नायब उपरीक्षक डम्बर बहादुर बिष्ट, विभिन्न सरोकारवाला व्यक्ति सभक सहभागिता छलनि। तेना प्रजातंत्र दिवस के अवसर में हरेक वर्ष जका आई वर्ष समेत रौतहट में राजदेवी मीडिया सेंटर के आयोजना में संचालित छबहम महिला साइकिल दौड़ प्रतियोगिता के उपाधि अंजलि चौधरी जीत सफल भेली अछि। प्लान नेपाल, देवचंद्र सहकारी संस्था, गौर नगरपालिका, डिश होम, आरडीसी नेपाल, अभियान नेपाल, जनसेवा माण्डवी नेपाल के मुख्य प्रायोजन में राजदेवी मीडिया सेंटर द्वारा आयोजित प्रतियोगिता में प्रमुख अतिथि पूर्व प्रधानमंत्री एवं नेकपा एमाले के वरिष्ठ नेता माधव कुमार नेपाल, विशिष्ट अतिथि समानुपातिक सांसद रेखा झा, प्रदेशसभा विधायक लाल बाबू शाह, पूर्व मंत्री डाक्टर बंशीधर मिश्र लगायत के नेता कार्यकर्ता लोकनि के उपस्थिति रहल बताओल गेल अछि। पूर्व राजा ज्ञानेन्द्र शाह 2062-63 साल के परिवर्तन के बेर में भेल राजनीतिक समझौता पालना कर दल सब संग फेर से मांग केलनि अछि। 68हम राष्ट्रीय प्रजातंत्र दिवस के अवसर में विज्ञप्ति जारी करैत पूर्व राजा ज्ञानेन्द्र शाह स्वयं राजकीय अधिकार प्रयोग से कयल गेल परिवर्तन के बेर में भेल समझौता पालना एखन धरि नहि भेल में असंतुष्टि जनौने छथि। मुदा ओ की समझौता भेल अछि से नहि खुलौने छथि। 2063 वैशाख 11 गते स्वयं राजकीय सत्ता के प्रयोग क भेल राजनीतिक परिवर्तन बाद के एक दशक में देश आ जनता के हित प्रति राजनीतिक दल सब जिम्मेवार व्यवहार प्रस्तुत नहीं केने कहैत ओ असंतुष्टि समेत जनौने छथि। 2015 साल फागुन 7 गते नेपाल में पहिल बेर निर्वाचन भेल याद में सोमदिन विशेष कार्यक्रम आयोजना क निर्वाचन दिवस मनाओल गेल अछि। निर्वाचन आयोग के कार्यालय कान्तिपथ में एकटा विशेष कार्यक्रम के आयोजना क दोसर निर्वाचन दिवस मनाओल गेल अछि। कार्यक्रम में राष्ट्रपति विद्या भण्डारी, उपराष्ट्रपति नन्द बहादुर पुन, प्रधानमंत्री केपी शर्मा ओली, प्रधान न्यायाधीश गोपाल प्रसाद पराजुली, संवैधानिक निकाय के प्रमुख लोकनि, नेपाल स्थित कूटनीतिक नियोग के प्रमुख लगायत के उल्लेख्य सहभागिता छलनि। कार्यक्रम के संबोधन करैत प्रधानमंत्री ओली चुनाव के एखनो स्वच्छ, स्वतंत्र आ विश्वसनीय बनाव निर्वाचन दिवस महत्वपूर्ण योगदान देबाक विश्वास व्यक्त केने छलथि। ओ तीनू तह के चुनाव सम्पन्न क क निर्वाचन आयोग महत्वपूर्ण संवैधानिक दायित्व सफलतापूर्वक सम्पन्न करौने कहैत धन्यवाद देने छलथि। ओहि अवसर में प्रधानमंत्री ओली चुनाव के बाद देश में राजनीतिक संक्रमण काल के अंत भेल उल्लेख करैत जनता के जीवन स्तर ऊपर उठाबऽ के अभियान में सबके परिचालित होबऽ आह्वान केने छलथि। ओ समावेशी आर्थिक रूपांतरण के माध्यम से देश के समृद्ध बनाबऽ सबके सहयोग करऽ पड़बाक में जोर देने छलथि। निर्वाचन, कृषिको आधुनिकीकरण, पर्यटनको विकास, वातावरण संरक्षण, बृहत्तर विकासका पूर्वाधार निर्माण, आधुनिक उद्योग धन्दाको स्थापना र रोजगारीको प्रवर्धन गर्दै सुखी नेपाली समृद्ध नेपाल निर्माणतर्फ केन्द्रित हुनुपर्दछ। राजनीतिक स्थायित्व हासिल गर्न र जनताको जीवनस्तर माथि उठाउन अब सबैले देशको द्रुततर सामाजिक र समावेशी आर्थिक रूपान्तरणमा परिचालित हुनैपर्छ। तब मात्र नेपाली जनताको ठूलो बलिदान र सङ्घर्षबाट प्राप्त लोकतन्त्रको वास्तविक अर्थमा जगेर्ना हुन सक्छ, विकास हुन सक्छ र यसले सुनिश्चित गरेको लोकतान्त्रिक। प्रधानमन्त्री ओली सुखी नेपाली समृद्ध नेपाल बनाउनाई सरकार के मुख्य कार्यभार रहल धारणा रख्ने छलथि। कार्यक्रम में बजट प्रमुख निर्वाचन आयुक्त डाक्टर अयोधी प्रसाद यादव एक वर्ष भीतर तीनू तह के चुनाव सम्पन्न कराकर आयोग नयाँ कीर्तिमान कायम केने दावी केने छलथि। ओ संवैधानिक व्यवस्था अनुसार सब तह के चुनाव सम्पन्न कराब राजनीतिक दल सब महत्वपूर्ण सहयोग केने स्मरण करौने छलथि। हामीले स्थानीय तह, प्रदेश सभा, प्रतिनिधि सभा र राष्ट्रिय सभाको निर्वाचन एकै वर्षमा स्वच्छ र स्वतन्त्र रूपमा सम्पन्न गराएर कीर्तिमान कार्य गर्ने सफल भएका छौँ। यस अवसरमा नवनिर्वाचित तिनै तहका जनप्रतिनिधिमा हार्दिक बधाई र सफल कार्यकालका लागि शुभकामना दिन चाहन्छु। साथै आयोगको तर्फबाट दोस्रो निर्वाचन दिवसका उपलक्ष्यमा देश विदेशमा रहनुभएका सबै नेपाली मतदाताको उत्तरोत्तर प्रगति, शान्ति, समृद्धि र दीर्घायुको लागि हार्दिक मगमय शुभकामना समेत व्यक्त गर्न चाहन्छु। हालै सम्पन्न भएका निर्वाचनहरूबाट संविधान सभाबाट जारी भएको नेपालको संविधानको कार्यान्वयन गर्न र नेपाली जनताको ठूलो त्याग बलिदानबाट प्राप्त सङ्घीय लोकतान्त्रिक गणतन्त्र, समावेशी प्रतिनिधित्व जस्ता उपलब्धिलाई निर्वाचनको माध्यमबाट कार्यान्वयन गर्न ऐतिहासिक सफलता मिलेको छ। यो ऐतिहासिक उपलब्धि प्राप्त गर्न निर्वाचन आयोगको एक्लो प्रयासबाट मात्रै सम्भव थिएन। नेपाल सरकारको निर्वाचन सम्पन्न गराउने अठोट राजनीतिक दलका नेताहरूको दूरदर्शी दृष्टिकोण, राजनीतिक दलहरूको आपसी समन्वय सौहार्द वातावरणले निर्वाचन सम्पन्न गराउन ठूलो सहयोग पुगेको बेहोरा अनुरोध गर्न चाहन्छु। स्वागत मन्तव्यका लागि माननीय निर्वाचन आयुक्त इला। निर्वाचन आयोग गत वर्ष निर्वाचन दिवस मनाब सुरु केने अछि। पूर्व प्रधान न्यायाधीश सुशीला कार्की सरकार के संरक्षण में देश में बलात्कार के घटना बढ़ैत गेल आरोप लगा देली अछि। पूर्व प्रधान न्यायाधीश कार्की बलात्कार जेहन राज्य विरुद्ध के अपराध भेला पर समेत ओकरा मिलाब पुलिस प्रशासन रुपैया के चल खेल क रहल कहैत विरोध जनौने छली। सोमदिन मानवाधिकार वर्ष पुस्तक 2018 के विमोचन करैत न्याय के लेल पहलकदमी लेबऽ समेत पीड़ित सबके आग्रह केने छली। पूर्व प्रधान न्यायाधीश कार्की राज्य आदर्श हैत त मानवाधिकार के क्षेत्र में देखल गेल समस्या अपने समाधान भऽ जेबाक विश्वास व्यक्त केने छली। ओ शेरबहादुर देउवा नेतृत्वक सरकार चोर के चौतारी मात्रे देबऽ के काज केने कहैत आक्रोश व्यक्त केने छली। साधुलाई सुलीमा चढाउँथ्यो र चोरलाई चाहिँ चौतारामा राख्थ्यो। गत वर्षको सरकारको व्यवहार त्यही देखियो। निश्चितमा भनियो भूमिमा छ, अलिकति साधुलाई चाहिँ लखेटेको छ, चोरलाई चाहिँ चौतारो दिएको छ। अब यहाँभन्दा बढी बोलिरहनु मलाई त्यति इच्छा छैन। मानव अब जहाँ सरकार गतिलो हुन्छ नि, सरकार एउटा चाहिँ राम्रो चाहिँ एउटा चाहिँ आदर्श गुणवान सरकार हुन्छ अथवा त्यहाँ बस्नेहरू हुन्छन्, तपाईँले 50% समस्या आफै हल हुन्छ, न अन्याय हुन्छ न अत्याचार हुन्छ। सरकारले हेर्दै नहेरेर त नि अब यो यो पङ्क्तिभेद गर्ने, तलमाथि उ गर्ने, भन्नु न अब बलात्कारकै कुरामा भन्नु न, घटना घटेको छ, मिलाउने काम भएको छ, पैसाको लेनदेनका कुरा भएको छ। अब यस्तो सोच भएपछि कसरी हुन्छ र? बलात्कारको घटना भनेको त राज्य विरुद्धको अपराध हो। त्यो घटनालाई लुकाउने, छिपाउने, पैसा लेनदेन गर्ने। पूर्व प्रधान न्यायाधीश कार्की बलात्कार लगायत के घटना हो भने देवा पुलिस प्रशासन विशेष निगरानी राख पर्बाक में जोड़ देने छली। नेपाल के न्यायिक निकाय सब कमजोर बनैत गेल एकटा अध्ययन प्रतिवेदन देखौलक अछि। अनौपचारिक क्षेत्र सेवा केन्द्र इन्सेक सोमदिन सार्वजनिक केने नेपाल मानवाधिकार वर्ष पुस्तक 2018 में नेपाल के न्यायिक निकाय सब कमजोर बनैत गेल निष्कर्ष निकालल गेल अछि। प्रतिवेदन सार्वजनिक करैत इन्सेक के अध्यक्ष सुबोधराज प्याकुरेल न्यायिक निकाय कमजोर बनैत गेल निष्कर्ष प्रतिवेदन देखौने जानकारी देलनि। ओ निर्वाचन आयोग जेहन संवैधानिक निकाय समेत निर्वाचन के मत परिणाम तत्काल सार्वजनिक करऽ पड़बाक दायित्व सँ च्युत भेल दृष्टांत पेश केने छलथि। अध्यक्ष प्याकुरेल अदालत, पुलिस आ प्रशासन के कमी कमजोरी के कारण देश में मानवाधिकार हनन के घटना में कमी आब नहि सकि रहल स्पष्ट केने छलथि। विराटनगरमा एउटै मञ्चमा थियो, त्यहाँ वरिपरिका अदालत र त्यसका वरिपरिका इन्स्टिट्युसनहरू दिन प्रतिदिन कमजोर भएर गइरहेको छ। न्याय दिने इन्स्टिट्युसन भन्नाले त्यो चाहिँ अदालत मात्र होइन, इन्भेस्टिगेसन गर्ने, खोज गर्ने त प्रहरी हो नि। प्रहरीको चाहिँ नि प्रतिवेदनको आधारमा अदालतले निर्णय गर्छ। त्यो कस्तो छ, पुलिस इन्स्टिट्युसन कस्तो छ भनेर कसैलाई सोध्यो भने दुईटा मात्रै एन्सर राख्नु भन्यो भने तपाईँलाई एउटा राम्रो छ अर्को नराम्रो छ भन्यो भने मलाई लाग्छ यहाँका 79% नराम्रो छ भन्नुहुन्छ। किनभने हामीलाई चित्त बुझाएको छैन, पुलिसले कसरी काम गरिरहेको छ हामीलाई चित्त बुझाएको छैन। अब त्यही पुलिसले चाहिँ इन्भेस्टिगेसन गर्छ र अदालतमा लैजान्छ। एउटा अर्को हाम्रा संयन्त्रहरू जुन लोकतन्त्रको खम्बा भन्नेका संयन्त्रहरू दिन प्रतिदिन उही भएर गइरहेछ। दुःखका साथ भन्नुपर्छ, हिजोको अदालत जस्तो आजको त्यो क्रेडिबिलिटी, त्यो साथ भएको अदालत किन छैन? सुशीला कार्की पछि त्योभन्दा राम्रो आउनुपर्ने होइन र आइरहेको छ। जनता सार्वभौम, जनताले भोट दिएपछि इमिडिएट उसले रिजल्ट थाहा पाउनुपर्छ होइन? हामी हल्ला गऱ्यौँ चितवनमा त्यहाँनिर समय लाग्दाखेरि मैले दिएको मतको अहिले। प्रतिवेदन में सन् 2017 में राज्य पक्ष 11, गैर राज्य पक्ष 214 आ अज्ञात पक्ष 30 गोटे मारल गेल समेत उल्लेख कयल गेल अछि। प्रतिवेदन में सन् 2018 राजनीतिक स्थिरता के वर्ष होयबाक समेत अपेक्षा कयल गेल अछि। भूमि सुधार कार्यालय भक्तपुर के शाखा अधिकृत चूड़ामणि चापागाई सेवाग्राही से घूस लैत काल गिरफ्तार कयल गेल छनि। ओ 4 लाख रुपया घूस सहित गिरफ्तार कयल गेल अछि। अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग के टोली कोटेश्वर स्थित शिखर नास्ता दोकान से हुनका सबके नियंत्रण में लेने आयोगक सह न्यायाधिवक्ता पदम प्रसाद पांडे जानकारी करौने छथि। पुनः स्वागत है अपन न्यूज में। अब बाँकी समाचार। मिथिला माध्यमिकी परिक्रमा के आइ पांचम दिन भगवान राम जानकी के टोला महोत्तरी के जलेश्वर पहुंच गेल अछि। बृहस्पति दिन धनुषा के मिथिला बिहारी नगर पालिका के ठेरा कोचरी स्थित मिथिला बिहारी के मठ से डोला निकलला के बाद माध्यमिकी परिक्रमा शुरू भेल छल। परिक्रमा के पहिल दिन जनकपुर के हनुमान नगर, दोसर दिन भारत के कल्याणेश्वर, तहिना परिक्रमा के तेसर दिन भारत के फुलहरी स्थित गिरिजा स्थान, चारिम दिन महोत्तरी के मठियानी, पाँचम दिन जलेश्वर, छठा दिन मड़ई, सातम दिन ध्रुवकुंड, आठम दिन कंचनवन, नवम दिन पर्वता, दसम दिन धनसधाम, 11म दिन सतोखर, 12म दिन औरही, 13म दिन भारत के करुणा, 14म दिन भारत के बिसौल आ यात्रा के अंतिम दिन अर्थात 15म दिन जनकपुर धाम आबि कऽ अंतर्गृह परिक्रमा में परिणत होइत तीर्थालु लोकनि होली खेलैत अपन अपन घर घुरता। परिक्रमा में हजारों श्रद्धालु सबके सहभागिता रहल अछि। नयाँ शक्ति पार्टी नेपालक संयोजक एवं पूर्व प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई देश के समृद्ध बनाव सब समुदाय के सहभागिता में जोड़ देव पड़बाक बतौलनि अछि। संयोजक भट्टराई देश के सही अर्थ में लोकतांत्रिक देश बनाव विकास आ समृद्धि के दिशा में सब समुदाय के सहभागी कराब पड़बाक तर्क रखलनि अछि। सोमदिन काठमाडौँ में आयोजित एक कार्यक्रम में बजैत ओ तिब्बत संग व्यापार नहि भेला के कारण नेपाल आर्थिक रूप में कमजोर बन पहुंचल ओ स्मरण करौने छलथि। मल्लकालीन समय में नेपाल आर्थिक रूप में प्रगति केने में तिब्बत संग के व्यापार भेल समेत ओ स्पष्ट कयलनि। अब विकास र समृद्धि भनेको नेपाल जस्तै अत्यन्त विभिन्न चाहिँ समृद्ध नेपाल भन्न सक्दैन, सही अर्थमा लोकतान्त्रिक नेपाल भन्न सक्दैन भन्ने जुन कुरा अहिले हामीले गरिरहेका छौँ, तिब्बत व्यापार छुटेको कारणले, त्यो कारणले गर्दाखेरि पनि नेवार र यहाँका युवाहरूले चाहिँ अझ बढी भूमिका चाहिँ खेल्न सक्नुपर्छ भन्ने मलाई लाग्छ। संयोजक भट्टराई नेपाल प्राचीन काल में समृद्ध रहल चर्चा समेत केने छलथि। ओ देश के समृद्धि के लेल सचेत भऽ कऽ अगाडि बढ़ समेत युवा सबके आह्वान केने छलथि। सरकार आम संचार प्रशिक्षण प्रतिष्ठान स्थापना करबाक घोषणा केलनि अछि। सूचना तथा संचार मंत्रालय के सचिव केदार बहादुर अधिकारी जनता के सही सूचना देव उन्नत स्तर के आम संचार प्रशिक्षण प्रतिष्ठान स्थापना करबाक प्रतिबद्धता व्यक्त केलनि अछि। सोमदिन काठमाडौँ में आयोजित राष्ट्रीय समाचार समिति के 57वां वार्षिक उत्सव कार्यक्रम के संबोधन करैत ओ समाचार के सब सामग्री सब व्यवस्थापन होबय जकाँ प्रतिष्ठान स्थापना करबाक विषय में छलफल भऽ रहल जानकारी करौने छलथि। ओ निष्पक्ष समाचार संप्रेषण कर जनता के सही सूचना पाबय के संवैधानिक अधिकार सुनिश्चित कराबऽ प्रतिबद्ध भऽ कऽ लागऽ संचारकर्मी लोकनि के आग्रह केने छलथि। सरकार राष्ट्रीय समाचार समिति के शाखा के सब प्रदेश में विस्तार करबाक योजना समेत आगू घुसकौलक अछि। सचिव अधिकारी समिति के शाखा विस्तार के लेल आवश्यक बजट के तत्काल व्यवस्था करबाक आश्वासन देने छलथि। कार्यक्रम में राष्ट्रीय समाचार समिति विशेष सम्मान से प्राध्यापक पी खरेल सम्मानित भेल छलनि। प्रमुख प्रतिपक्षी नेपाली कंग्रेस पार्टी सभापति शेरबहादुर देवा नेतृत्वक सरकार के कोनो समेत निर्णय खारिज नहि कर सरकार के चेतावनी देलक अछि। कांग्रेस नेता एवं पूर्व रक्षा मंत्री भीमसेन दास प्रधान अगिलका सरकार के निर्णय नया सरकार खारिज कर नहीं हैत कहैत चेतावनी देलनि अछि। ओ प्रजातंत्र में अगिलका सरकार लेने निर्णय सब नया सरकार खारिज केनाइ न्यायसंगत नहि होबाक तर्क रखलनि अछि। संविधान कानून आ देश ऊपर आर्थिक भार थोपार जकाँ देवा नेतृत्वक सरकार लेने निर्णय फिर्ता लेबऽ के नया सरकार तैयारी कर रहल बेर में एहन चेतावनी आयल अछि। एम्हर कांग्रेस नेता प्रधान प्रजातंत्र में ओहन नहि करब न्यायसम्मत ओहन कयल गेल तऽ न्यायसम्मत नहि होबाक प्रतिक्रिया देलनि। सोमदिन काठमाडौँ में आयोजित भेला में बजैत ओ आंशिक प्राध्यापक सबके माग तत्काल संबोधन कर समेत सरकार संग माग केने छल। नेपाली कांग्रेसक नेता प्रकाश मान सिंह औपचारिक रूप में संसदीय दल के नेता में अपन दावी सार्वजनिक केलनि अछि। एहिसँ आगू कांग्रेस के अन्य नेता लोकनि सर्वसम्मत होयबाक अवस्था त महामंत्री शशांक कोइराला के आ निर्वाचन लड़य के अवस्था त प्रकाश मान सिंह के संसदीय दल के उम्मीदवार बनेबाक बतौने छल। मुदा सोमदिन काठमाडौँ में आयोजित एक कार्यक्रम में नेता सिंह संसदीय दल के नेता में अपन दावी रहल धारणा रखलनि। प्राविधिक विद्यार्थी परिषद केंद्रीय समिति प्रजातंत्र दिवस के अवसर में आयोजना केने कार्यक्रम में नेता सिंह देवा के सर्वसम्मत संसदीय दल के नेता बनाबऽ नहि सकबाक धारणा रखलनि। पूर्व प्रधानमंत्री तथा नेकपा एमाले के वरिष्ठ नेता माधव कुमार नेपाल बेराबेरी कऽ प्रधानमंत्री बनाबऽ नहि हैत धारणा रखलनि। पार्टी एकता के बाद एमाले अध्यक्ष के पी शर्मा ओली आ माओवादी केंद्रक अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचंड प्रधानमंत्री पद में बेराबेरी नेतृत्व करबाक सहमति भेल चर्चा प्रति टिप्पणी करैत प्रधानमंत्री में बेराबेरी प्रणाली लगाओल गेला सँ नकारात्मक संदेश देबाक धारणा रखलनि। बहुमत के साथ बनवला सरकार के निर्धक भक काम कर देबऽ पड़बाक हुनक कहब छलनि। जनकपुर में मगही भाषा संस्कृति संबंधी प्रशिक्षण कार्यक्रम सम्पन्न भेल अछि। मगही भाषा संस्कृति संरक्षण प्रतिष्ठान के आयोजना में भेल प्रशिक्षण कार्यक्रम में मगही भाषा संस्कृति के पृष्ठभूमि, वर्तमान में अवस्था आ चुनौती सबके विषय में चर्चा परिचर्चा कयल गेल छल। मधेश में रहल भाषा संबंधी संस्था सब अपन भाषा के औपचारिक रूप में स्थापित कराबऽ विभिन्न कार्यक्रम शुरू केने अछि। एहि क्रम में सोमदिन मगही भाषा कला संस्कृति केंद्र स्थानीय सबके मगही भाषा संबंधी प्रशिक्षण देलक अछि। प्रशिक्षण कार्यक्रम में नेपाल पिछड़ा वर्ग महासंघ के केंद्रीय अध्यक्ष भरत प्रसाद महतो मैथिली भाषा मगही भाषा दुनू एक दोसर संग मिलैत जुलैत भाषा मात्रे रहल आ मगही भाषा के अपने छुट्टे पहिचान रहल धारणा रखले। एहन कार्यक्रम में मगही भाषा विद वीर बहादुर महतो मैथिली भाषा बाजऽ वाला शैली आ मगही भाषा बाजऽ वाला शैली अपने में फरक रहला सँ मगही के मैथिली संग जोड़नाइ गलत रहल धारणा रखलनि। मगही के अपन छुट्टे इतिहास रहल बात के स्वीकार कर आग्रह करैत दरभंगा के दरबारिया सब मैथिली भाषा के लौने दावी कयलनि। ओ तत्कालीन मिथिला के राजधानी सिमरौनगढ़ कहि कऽ दावी कयल जाइत अछि, मुदा ओतऽ एखन भोजपुरी बाजल जाइत अछि, मैथिली किया नहि बाजल जाइत अछि कहि कऽ प्रश्न केने छलथि। नेपाल पिछड़ा वर्ग महासंघ के धनुषा अध्यक्ष परमेश्वर कापड़ के अध्यक्षता में भेल प्रशिक्षण कार्यक्रम में धनुषाक उपजिल्ला शिक्षा अधिकारी महिलाल यादव लगायत पिछड़ा वर्ग आ दलित वर्ग अंतर्गत पड़ेवाला विभिन्न संस्थाक प्रतिनिधि लोकनि के उपस्थिति छलनि। जन्म भेलै ओकर मगही भाषा सँग मैथिली, भोजपुरी, अवधी ई भाषा, नेपाली भाषा, हिंदी भाषा ऐसे निकलल, माने मदर भाषा मगही भाषा छी। आ जेकरा अहाँके ठेठी देहाती भाषा कहलकै, माने गवार सोलगन के भाषा कहलकै, उ भाषा मगही छी। आ ई मगही भाषा बजै वाला लोग रौतहट से लए कऽ झापा जिला तक में जतेक अहाँके पिछड़ा वर्ग में पड़े वाला जाय, दलित में जेना पिछड़ा वर्ग के कुशवाहा, कुर्मी, कुम्हार, कहार, केवट, कानू, कलवार, तेली, सुनी, नुनिया, बनिया, भेड़ियर, माली, मलाह, मुसलमान, बरे, यादव, राजभर, राजदेव, लोहार, लोध, सोनार, हलवाई, हजाम, आबाद, केवरत, वर्णवाल, जोगिया, बीन, बड़े आदि जाति पिछड़ा वर्ग। दलित में डोम, दुसाध, चमार, हलकोट, अमात ई सब जे छै, ई सब जाति सब मगही भाषा बजै छै। मगही संस्कृति में एकर हर चीज के माने धर्म, कर्म, बियाह शादी सब होइ छै। विभिन्न सरकारी संस्था सब एक साथ फार्म दिवस मनौलक अछि। जनकपुर स्थित चरण तथा घाँसे बाली वृद्धि फार्म आ राइजोबियम तथा बिउ बिजन प्रयोगशालाक संयुक्त आयोजना में मनाओल गेल फार्म डे के अवसर में पशु सेवा विभाग के महानिर्देशक विमल कुमार निर्मल धनुषा महोत्तरी के किसान सब संग साक्षात्कार कयलनि अछि। ओ प्रदेश नंबर 2 में पशुपालन प्रति के आकर्षण घटैत गेल में दुख व्यक्त कयने छलथि। ज्यादा ध्यान देल जाए, बजारीकरण पर, सहकारीकरण पर ध्यान देल जाए। ताहि पर से एकैचोटि 200 सहकारी स्थापना कयल जाए, ओहिमे 200 कलेक्शन कयल जाए, प्रोसेसिंग कयल जाए। सर्लाहीमे जे प्लांट होइ छलै एखन धरि नहि छै, ओकरा राखल जाए। किसान के एहन स्थिति आयल जाए जे किसान दिनमे 5-6 हजार रुपया ओकरा गोजीमे अबै, से व्यवस्थापन कयल जाए, इमीडिएट रिलीफ कयल जाए। देश भरिमे पोल्ट्री के बहुत बढ़िया फार्म छै, जेकि रोजगारी के सबसे ज्यादा पलायन होवला, युवा पलायन होवला धुमसे छै। आ ताहिमे जेना पोल्ट्री के आगाँ लायल जाए, पोल्ट्री आगाँ लाबऽके लेल ई लिंक रोड जते है ने, हाँ, ई अपने के पूर्व पश्चिम मार्ग प्लस हुलाकी मार्ग के लिंक है, ओहिमे पोल्ट्री। आब अखन 200 हैचरी छै देशमे, 2 नंबर प्रदेशमे एकोटा इमीडिएट 5टा हैचरी स्थापना कयल जाए, ओहिसँ 50टा फार्म स्थापना हेतै, युवा सबके इमीडिएट पैसा हेतै। महानिर्देशक निर्मल दूध के बिक्री क प्रदेश नंबर 2 के समृद्ध कर सकबाक बतौलनि। दूध उत्पादन में चितवन सहित के पहाड़ के जिला सब समेत ऊपर भागि रहल अवस्था में मधेश के युवा पलायन भ जेनाइ चिंताजनक बात रहल हुनक कहब छलनि। हुनका सबके ने मतलब ओहिठाम स्थापना कयल जाए, ई सारा चीज के लेते तऽ आब तऽ जेना अखन हमरा बुझयमे आयल जे मुख्यमंत्री जी कहलखिन जे अपन अपन स्कीम एक हफ्तामे लिए तऽ आब ओ स्कीम के लेल ई सब सेंटरोमे हम अतीतमे छी। फार्म आ प्रयोगशाला कार्यालय के प्रमुख लोकनि प्रादेशिक सरकार के सहयोग से संबंधित क्षेत्र में अगाडि बढ़ल जाय सकबाक धारणा रखने छलथि। हमरा सबके की उद्देश्य स्थापना भेलै, ई उद्देश्य सब जनता के समक्ष पहुँचे से उद्देश्य हमसब जे फार्म में बीज उत्पादन करे के छै, हमरा सबके जे फार्म के बीज उत्पादन, मूल बीज उत्पादन करके हमसब विभिन्न जिला में कृषक समूह समिति सब में हमरा सब बिक्री वितरण करै छी, जैसे सहज रूप में घास उत्पादन करते किसान सब और बीज उत्पादन करके बीज के स्रोत केंद्र के रूप में वो सब अपना अपना जिला के एस्टेब्लिश मतलब स्थापना करते। फार्म डे प्रत्येक वर्ष मनाओल जाइत अछि। आब इंटरनेशनल न्यूज। मलेशिया सरकार एकटा विज्ञापन के कारण आलोचना के सामना करऽ बाध्य भेल अछि। सरकार लूनर न्यू ईयर सेलिब्रेटी करऽ के लेल एकटा पत्रिका में पाना भरि में विज्ञापन देने छल, जे विज्ञापन में मुर्गा भुकि रहल देखाओल गेल छल। चिनिया राशि चक्र अनुसार 12 वर्ष के एक चक्र कहल जाइत अछि। हरेक वर्ष के एक जनावर के वर्ष मानल जाइत अछि। एहि वर्ष मुर्गा वर्ष सम्पन्न भऽ कऽ कुकुर वर्ष शुरू भेल अछि। वाणिज्य मंत्रालय एहि विज्ञापन के माध्यम से आम नागरिक के कुकुर वर्ष के शुभकामना देने छल। एहिमे मुर्गा कुकुर के आवाज निकालि कऽ भुकि रहल देखाओल गेल छल। मंत्रालय त्रुटि भेल स्वीकार केलक अछि। एहि कारण से एखन मलेशिया सरकार विवादित अछि। आर स्पोर्ट्स न्यूज। विश्वकप क्रिकेट छनौट खेल के लेल नेपाली राष्ट्रिय टोली घोषणा भेल अछि। अन्तर्राष्ट्रिय क्रिकेट काउन्सिल आईसीसी पारस खड्का के कप्तानी में 15 सदस्यीय नेपाली टोली घोषणा केलक अछि। स्पिनर ललित नारायण आ राजवंशी तहिना राष्ट्रिय टोली में अटायल छथि। एहिसँ आगू डिवीजन 2 में ओ वैकल्पिक खेलाड़ी छलनि। ओ राष्ट्रिय टोली के 15 सदस्य बनल छथि। तहिना विकेटकीपर बैट्समैन विनोद भण्डारी के वैकल्पिक खेलाड़ी में राखल गेल अछि। विनोद सहित सिद्धांत लोहनी, सुनील धमला आ किशोर महतो समेत वैकल्पिक में पड़ल अछि। मार्च 1 से 15 धरि जिम्बाब्वे में विश्वकप छनौट खेल हैत। नेपाल समूह बी में रहल अछि। एहि समूह में नेपाल सहित आयोजक जिम्बाब्वे, अफगानिस्तान, स्कॉटलैंड आ हांगकांग रहल अछि। नेपाल पहिल खेल मार्च 4 में आयोजक जिम्बाब्वे संग खेलत। 8 मार्च में स्कॉटलैंड संग, 10 मार्च में अफगानिस्तान संग आ 12 मार्च में हांगकांग संगे नेपाल खेलत। प्रतियोगिता आगू नेपाल फरवरी 27 में यूएई तथा मार्च 1 में हांगकांग संगे अभ्यास खेल खेलत। छनौट के विजेता और विजेता दुनू टोली सन् 2019 में इंग्लैंड वेल्स में होबयवला विश्व खेल में प्रतिस्पर्धा करत। एम्हर प्रधानमंत्री केपी शर्मा ओली आईसीसी विश्व कप क्रिकेट लीग डिवीजन 2 में उत्कृष्ट प्रदर्शन का विश्व कप छनौट तथा डिवीजन 1 में ऊपर जाय सफल नेपाली क्रिकेट टोली के प्रत्येक सदस्य तथा ऑफिशियल के प्रति व्यक्ति 3 लाख पुरस्कार के घोषणा कयलनि अछि। सरकारी निवास बालवाटार में आयोजित सम्मान कार्यक्रम के संबोधन करैत प्रधानमंत्री ओली सरकार के दिस से जनहित 3 लाख प्रोत्साहन स्वरूप प्रदान कयल जेबाक जानकारी करौने छलथि। एक दिवसीय विश्व कप छनौट के लेल जिम्बाब्वे जायसँ आगू खेलाड़ी सब घोषित पुरस्कार पेबाक समेत प्रधानमंत्री ओली धारणा रखने छलथि। साथ ही मदन भण्डारी स्पोर्ट्स एकेडमी समेत नेपाली टोली के प्रत्येक सदस्य के जनहि 1 लाख पुरस्कार देबाक घोषणा प्रधानमंत्री मार्फत वही कार्यक्रम में कयने छल। सम्मान कार्यक्रम में नेपाली क्रिकेट टोली के कप्तान पारस खड्का क्रिकेट विवाद समाधान क आईसीसी के निलंबन फकुआ कर प्रधानमंत्री केपी शर्मा ओली समक्ष आग्रह कयने छलथि। बैसार में नेपाली क्रिकेट के भविष्य निर्धारण करत भेलासँ एहिसँ आगू विवाद समाधान क निलंबन फकुआ के लेल बाट आसान बना देबा प्रधानमंत्री समक्ष माग कयल गेल छल। जवाब में प्रधानमंत्री ओली क्रिकेट विवाद समाधान के लेल सरकार आ मंत्रालय जतेक जल्दी सकत पहल करबाक आश्वासन देने छलथि। खादा ओढाएर सम्माननीय प्रधानमन्त्रीज्यूले सम्मान अर्पण गरिराख्नु भएको छ। साथमा video analyst that means team manager. अंत में हेडलाइंस एक बेर फेर सँ। एमालेक अध्यक्ष केपी शर्मा ओली आ माओवादी केन्द्रक अध्यक्ष प्रचण्ड बीच सहमति, बेराबेरी प्रधानमंत्री आ अध्यक्षता कयल जायत। राजधानी के मांग सहित आंदोलनरत वीरगंज के आंदोलनकारी के प्रदेश सरकार द्वारा वार्ता में आबा आह्वान। धमसा में ट्रैक्टर दुर्घटना में चालक के मृत्यु, संखुआ सभा के माइदवे माइट खनन के क्रम में पिचा कऽ साउस पुतोह के मृत्यु। राष्ट्रपति भण्डारी से संघीय संसद अधिवेशन आह्वान, अधिवेशन फागुन 21 गते शुरू हैत। आ राष्ट्रीय प्रजातंत्र दिवस विभिन्न कार्यक्रम का मनाओल गेल। अपन न्यूज एखन के लेल एतबे। पल पल खबर तेज नजर अपन टीवी देखैत रहब। नमस्कार।